देखै छी छाड़ा बिछा। गे माय, गे माय, गे केहन दशा कऽ देल है कपड़ा लत्ता के। अही दुआरे, अही दुआरे हम ई ब्लैंकेट एहि कोढ़िबा के नहीं दैत रहिए, लेकिन मर्दबा जिद कऽ के देबा देलकै। केहन एहि करिया झामर कऽ देले गे माय, हम केना छू, हमरा तऽ छुए के मन नहीं करिया। मन तऽ करिया जोहर खिया देती धछियाबा के, मार के फेंक माय देती। दाय माय अतिया पहिला एते दांत खस्ती छै तू से कह ना। नहीं my बैठ ना my. नहीं बाबू नहीं। हाँ। हमरा लादी ललती देखलती आ एक तो सुंदर नहीं छले, हमरा पीत लाला देलती है। एको गो लड़की सुंदर नहीं छली रे? नहीं दा, एको ता सुंदर नहीं छले। ताल गो ललकी लेने छले आ थब एगो के नाथ उदल ते नाथ पतकल, एगो ते एकदम ताली धामल, एगो के थाला दिका कियथ। आई रे, तेहन लड़की के फोटो बाप देखल को तोरा? हाँ। आई रे, एते सुंदर भक ओहनो नक पचकी सब जरे बियाह करबे? तो हम अब तब ने हम तुम्हारे मिल दब, हम नहीं तलबे हन तब तो। रे कुमारे, तू कैला मरबे रे? हमरा हिसाब से चलबे बेटा तो एक पर एक लड़की हम अगाड़ी में ध देबो आ तब तू पसंद करबे जे के राजू रे तू बियाह करबे। तथि तेहन तता होते my they. रे तोरा ना चुटकी में हम बियाह करवा देब, लेकिन हमर बात चल पड़तो। हम बाप तो बात तलबे न तलबे, हम तोहर बात तलू ने। नहीं रे, जेना गिरगिट जे एक एक रति पे रंग बदली तेना तू रंग बदलै छे। नहीं my, हम मताइल मन लावा मताइल तो तिलिया थाते तो तू my, हम तोले बात तलबो। करबिही? हां। तो सुन। हां। हमर दीदी ना, हां, जे तोरा मौसी होता। हां मौसी अभी आ एक दिन, हां, आता हूं गेल रहे। हां। वही गांव में एगो लड़की है आ हमरा मोबाइल में फोटो हम देखा देबो। तो my they, हमरा बियाह चलते उ। बियाह कर तू रे, मुंह बैल है डोका लेखा बियाह करे लागी, खाली तू राजी हो ना। आ my they, हम सुंदर थी हो। सुंदर रे, तू तो चांद के टुकड़ा छे। तो हम नीचा में थी my they. तो ये तो चांद ऊपर में रहता, तू नीचा वाला चांद छे। My they, तू जल्दी जल्दी तल, हम बात बाप तो बात तेला तलब तेला तलब। हाँ तो उहे ना बाप से क्या पूछ पाछ करबे रे? हाँ। तू हमरा लै दी, तू दोदा लदा जल्दी। देखबी एखन फोटो? अतनी ने देखबे आब। हाँ। जो ना तो घरे हम घरी देखेबे, ताले तोर बिछाना उछाना झाड़ दै छियो। बढ़िया के झाड़ दे। बियाह करैया एहन न लड़की हम तोरा खोज के बियाह करेबा जे उंगरी पर तू ना बाप आ बेटा के नचाबे आ हमरा हिसाब से चले। कनी हम बिछाना पहले झाड़ दै छियै, नहीं तो जिहो ब्लैंकेट हमरा दहेज में देल हमर बाप माता तहू के सत्यानाश कर के धऽ देत। मामा कहल कि हमरा भंटा तोड़ के लाबऽ आ सब भंटा तो खींचे खींचे है, ई जे तोड़ लेबै तो फेरो हमरा कोनो बातो नहीं कहे मामा। एको गो रहते जुआइल तब ने तोड़ लेबै, एक साँझ के भऽ जैती। अग्नि। हाँ मामा। कथी करै छै? तू कहले छलो भंटा तोरा, सब तो खींचे है। अच्छा छोड़ उ भंटा संटा के बात छोड़, एम्हर या। कथी है? कहली वा कथी, अब तो पढ़ू लिखू में टैलेंट छे, तोहर साथियो सब निमन निमन सब हौ ने, तो हमरा विचार से आब सोचलिए कथी से आब हमरो एकटा देखी ललसा है, जबरदस्ती नहीं कहि रहल छियो, मात्र एगो हमर ललसा है की। तू कथी कह चाहे छ, खोल के कह ना, हम नहीं बुझलियो तोर बात। देखी बौआ, हम बहुते गोटे के ब्याह शादी करवा देलिए। हाँ तू तो से करैला। हाँ कर कुटमैता सब में सब जब तक तू पुछबही ना तब तक हम ही छी सब तोर ब्याह शादी करबै ने, बुझलही कि ना? तो हमरा कथी कहै चाहै छ? आ तोरा इहे हम कह चाहै छियो कि हमरो मन आब होइए कि तोरो कतौ देखतियै लड़का उड़का। हो मामा, तू फेरो ब्याह पर बात पर चल गेला, अभी हम एस एल सी ओ देली गा से कह, कम से कम 12 क्लियर होय दा कुछो करबै तब ना। देखी बौआ, बुझली तू 12 क्लास पास क के तू ब्याह शादी करे के सोचने छे। हाँ। लेकिन अपने गांव में देखी त उ चलित्रा के जे बेटी है एस एल सी पास रह के ने, आ ओकरा ब्याह शादी क देलके आ फिर ससुरा में जाके फिर पढ़ छै, ओकरा पढ़े के मन रहे त पढ़ रहल है। तो सबके वहन घर पर नहीं भेटे है, आ हम पहले पढ़ाई क्लियर करबै, कुछ बन जेबै, अपना दम पर रहबै तब ने ब्याह करबै। नहीं ठीके छै, तू पढ़बो लिखबो कर, अखने थोड़ी ब्याह शादी करबै, अखन त हम खोजबै एम्हर एम्हर देखबै तखन ने ब्याह शादी के बात करबै हैं। देखी भगिनी, हमर एकटा भगिनी छै, आइ हम तोरा पढ़बी लिखबी छियो, हमरो आशा है कि तोहर हम कन्यादान करती, तोहर बियाह शादी कऽ के पठा दितियौ तऽ हमरा ई लगैत कि हम गंगा नहा लेली। जा मामा, तोरा जे मन हुए से कर। हट गे बौआ, गे गे, देखी लजा गेली ई छौड़ी। अच्छा हो, नहि कोनो बात है, बेटी चाटी तऽ एहने लजा जाइ छै। देखै छी भंटा है कि नहि। हम थाला बात बुझि गेली आब। हमरा बाबू ते मन में पूरा थोत है। थाल हम अत्ते लेत लेत तऽ तहने थिए कि बाबू हो हमरा थुंदर तनिया से बियाह तला दिहा। तैयो नत फित्ती नात वाली तेथ वाली ई थप पथाबैया खोतो धेनते हमर माय तलते मोची दाम पर बल थुंदर ललती हो ओतले थने तला देबो। अब हमरा बाप अब तोनो तेन तो तो पाए भलो था नहीं। रूपचंद कथी भन बनाय छै, कथी भेलो तोरा रे? तथु ने दाना ये था। तो तोरा कहलियो ई खर पथार बोल दे के टाइम उम के तो तू बैसल छै। हमरा पास थमई नहीं बुझला। अरे भाई एना तू केला भर के जरा तेना ने भलकता है तुमर बापे ने था। तू दे रे तोरा कथी भेलुआ? तथु ने भेलिया ताले ने तू हमर बाप ने था। देखी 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 कथी बजी छी हम न छी तोर बाप त तोर बाप आउ के रे? तो ये हमरा नहीं था। सुन बेटा सुन, कोना नहीं बोल, तोरा कथी भेलु जे हमरा तू कह, तू खिसियो नहीं कह। तथी नहीं भेलिया तोला हम लेत लेत ते तनी तिया हमरा थुंदर तनिया ताई बाहो थुंदर तनिया ताई, लेकिन तू हमरा दे त फोटो देखेला दा तब मैं ताली तेथवाली रे, सुन, या दो तो तू ओइ लागी गेल ठीक है, उ नहीं पसंद त दोसर हम खोजत ओइ लागी तैला तोला कोनो तलुली नहीं। सुन बेटा, हमरा लादी my थोड़ देलती या। सुन मतारी के बात बना जो तैला आओ मोती दाम पर बल थुंदर लग तनिया है हम ओतरे थने तलम तोर बात हम नहीं तले थिया। एकर मतलब ई मौगी एकरा कान भर देने है ना, ई मतारी के बात करे या। अच्छा सुन बेटा सुन। कथी? नहीं कोनो बात कहलियो बेटा, तू तू हमरो बेटा छे ना? हाँ। तू जे कहै छे से हम मानै छी ना? हाँ। तो हमहूँ जे कहै छी से मान, तू जे कहबे से हम करबो, ई काम धंधा कर। तैला हम my ते वादा त देने थिए, अपना मन लावा my ते दिले था त दे my तोर बात तलबो हम अपना बात अब तू तो फेत नहीं देबे। हाँ। अच्छा रुक रुक रुक, अच्छा रुक रुक रुक, कथी? फोन आले। हेलो जी नमस्कार। हाँ भट महाराज नहीं तर यो हमरा बेटा जोरे यहाँ दुश्मनी करा देब। आ कौन लड़की के फोटो पठाए ओहिमे से कोनो लड़की के पसंद नहीं कलक हमर बेटा। कथी यो महाराज नहीं तो आप कह हम बढ़िया लड़की के पठाबै छी। कथी? हाँ तो पठाउ, उहो पठाउ, हाँ उहो पठाउ, ओकरो हम देखा दै छी हम अपना बेटा के। यो सरकार ओते कैला पिताइ छी अपने? यो हम लड़की के फोटो पठाबि रहल छी आ तकर बाद आब हमरा साथे बात करब, बुझली कि ने? रुकू अखने हम पठा रहल छी अहाँके। आ देखू अहाँके मोबाइल में आब जायत। जायत जायत कहाँ आयल अभी तक? हाँ रुकू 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 टनटन आयल, रुकू कटबे करू हम निश्चिंत से देख के अहाँके कहब। लावना देती थी। रुक ना पहले हमरा देखे ना दे। अरे तोरी क्या रुपचान? हाँ? अरे बेटा अरे देखी दे फोटो। कहाँ? साला हमरा देखे ना दे पहले। हाँ। दुम तेला तले था, दुम तो नहीं देता पहले। हाँ, तो, तो, तो देखी बेटा ये लड़की देखी, देखी ये लड़की कितने सुपर है। हंसी निकल गेलो ना हमरो बोले हंसी निकल गेलो देख के। दे माई दे माई तो दे थुंदल है ओ। हाय अपना गांव में भी लड़की सर कोई अपना गांव में दी थाले तो होदी में नहीं भेती है। आ सुनते बेटा कहीं एकरा जोरे जे तोर बियाह भगल तो नसीब तोर तर तो कि न तर तो थाल के हम तो कहियो घर नहीं थोलबे। एना करबो आदमी के फोन कर दिए। ताला ताला फोन ताला। रुक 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 हम ताल ताम तलिया। हाँ बेटा तू काम कर, काम कर, देख रही तोर बात हम मान ली ना, ले तू काम कर। अब माई ते बात नहीं मानबे। हेलो हेलो हाँ हाँ फोटो चल आयल। ए फोटो तो पूरे हीरोइनी देखेबै लड़की के। हाँ। हमरा बेटा पसंद है। हाँ हमरा बेटा के पसंद है, हमर बेटा बड़ खुश है। हाँ हमरे बेटा के हंसी है। हाँ जी जी हाँ जी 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 होते होते रखल जाओ। नमस्कार। देखिए बेटा देखिए ले तू काम कर आप मन खुश हो ना? आप तो हम पूरा बाल के उकोड़ देबे। आप तो छियौ ना बाप। ओ आप तू हमर बाप था। ले बेटा तू हमर बेटा से ले काम कर, काम कर आप। माई तेनी ज्यादा दिया। हाँ ये रे ओकरा हम कछु कोनो बात न कहिए, तू हम तोरा कछु कोनो बात न कहिए। अब हम तो तू नहीं तो भाई। ले तू काम कर। आ तू डाल दियो ओकरा तो ठेका ठेकी वाला। हम सब चीज कर लेकिन जे कब से करे पड़ता हम अब हंसी खुशी से काम धंधा करे पड़ता। दा ना तू हम ताले आदियो खोल देथिए। तो ये काम कर ले, हम आबे छु बाजार से कहे जे नहीं तू भेल तो छोरा हम काट छाट देबो। ना ना हम तालबे दस ना तू ले कर। खाल दे हम पूरा बाली तो उते ते देबै। दे माई दे हमला तो इतने तलाश में थरा था बोल तोल बियाह नहीं तो नहीं लेलवा। ताल आब देखा देबै ओतला आल फेसबुक पर पोस्ट कऽ देबै ताल के।